चल ना तऽ जेबे करै छी कि ना? कछुआ जकाँ चलैत रहै छियै। तऽ केना चलू? ई मोटरी में कथी है? मोटरी में तोरा नहि बुझल हौ? जाइ जे छियै तऽ रास्ता में जे छै जखने शर्ट पहिरबै तऽ मैले भऽ जेतै, तऽ शर्ट के मोटा बान्हने छियै। दूर, अहाँके दिमाग है कि ढक्कन है? शर्ट तऽ लगा के जाय पड़ी ना ससुराल में। हे, दिमाग तोहर कथी भऽ गेल हौ? आ चप्पल पहिरे, चप्पल हाँ तऽ। आ पुरान भऽ जेतै तऽ के देतै? आँय, ये अब तो दुकान वो कोनो दुकान में हमरा नहीं तऽ चप्पल एगो छै। एगो बात कहू तऽ कहियो लगेबे नहि करू ने तऽ कैला लगे? पुरान भऽ जेतै, केना लगेबै? देखियौ, एकरा दिमाग के घास जे है सब सुगर चढ़ि गेल है ने। चप्पल लगेबै तऽ टूटि जेतै ना। से तऽ ओ तऽ चौलाई के बेइज्जती कह दे ससुराल में। आँय, नहीं राजेबै तऽ आदमी सब की कहतै? हम एते हाई फाई में छियै, एते एडवांस छियै आ घर वाला तेने बकने रहे तो। बाबू, कथी बजै छी? कथी बाजै छी बुझू के चाही ना। केला एते गवार भेली? गवार हम भेली? अपना गवार आ घर वाली केला चाही पढ़ल लिखल। मारबौ एके झापड़, मुंह फुला देबो से बुझ ले। आ हम मारबै ने तऽ कथी कथी फुलाबै ने से देखा देबो हम। आके बहु भऽ कऽ तू हमरा मारबे? कैले कैले? हैं? हाँ, चलू। ना चप्पल हमरा कहै छलियै नहि जाब, नहि जाब। ओहि जन्म में ना हम बहुत बड़का पाप कयने छली से अहाँ सन घर वाला मिललै। आ हम ओहि जन्म में बहुते बड़का धर्म केने रही जे हीरोइन सन के घर वाली भेटलै। कि आपस में एगो लड़का कते हैंडसम छलै, ओकरा जरे बियाह करती तऽ कते नाम हेती। अहाँके तऽ लइयो जाय में हमरा शरम अबियै। कथी छलैया? कुछ नहीं छलै। फेयर हैंडसम हैं? बकले ठूक जे लेर आबै छियै, लियर जे चुए है। कनी नीक से चालू, हमर इज्जत खराब होई है। सासुर जैती काल में रुमाल निकाल के पोछ लेबै ना। पूरा बेइज्जती भऽ गेलै। एहन आदमी, बकनार आदमी से बियाह कर। चिंता नहीं कर रे, ओहि मोटरी में पैंट शर्ट सब रखने छियै। तऽ लगा लू ना तऽ। अखनी लगेबै तऽ गर्दा पड़ि जेतै ना। कथी लुंगी में छियै? हम लगाऊ? बुढ़बा तू जकाँ। लगावा ना। सीखू भाई से, कुछ सीखू। हे, एकरा से कथी सीखतै? ई पीपी हर सठो पीपी पीपी करैत रहिए। आ आ मोड़ जे चललै ने तऽ हम अहीं के बजा देब। पीपी ओकर नामे बजायब अहाँके। चलू जल्दी। लगाया। तो हमरा कैला बजेबही गे? तो कैला बजेबही? कल नहि बजेबै। ससुराल जाइ छै, निमन से चल आ निमन से रास्ता में चल। बेसी हिरिंग बिरिंग नहीं कर। हियरिंग बिरिंग नहीं कर। सुन, हमरा पाप चढ़ल छलै से एकरा। ससुराल जेबै ने कते तऽ लाज। ओहिठाम जे है से चप्पल निकालि के पेन लेबै आ तब जेबै। अखनी चप्पल टूटि जाइ छै। अभी चप्पल खिया जेतै नहीं तो। हाँ, खिया जेतै। चप्पल। अरे शिका, कहाँ? हाँ? कैसे हो? मतलब मैं ठीक हूँ, आप कैसे हो? अरे एगो कौन बाबू है? ई के छियौ? ई हाँ? ई हमर बॉयफ्रेंड है। बॉयफ्रेंड? बॉयफ्रेंड, हाँ। बॉयफ्रेंड। हाँ। नमस्कार बॉयफ्रेंड। नमस्कार नमस्कार। अरे ये कौन है? ये हाँ। घर वाला तो अभी तो लाज भ जते, कथी करू, इज्जत के कचरा भ जते। ये ना मेरा, ये मेरा सर्वेंट है, servant. This is my servant. अरे सर्व सर्वेंट भी थोड़ा अच्छा रखना चाहिए ना। ऐसा काला कलूटा को रखे हो और जब बाजार में ऐसे इसके साथ निकलती हो तो क्या कहेंगे लोग? अरे मैं नहीं रखी ना, मेरे मम्मी पापा रख दिए हैं। भौजी। हाँ। के है? बॉयफ्रेंड। अच्छा, इंग्लिश में तुम बाजै कौन है? बेहुदा, ये तोरे कौन बुझै है छियै? ये? ये इसका असिस्टेंट है, ये मेरे इसका- सर्वेंट का असिस्टेंट है। सर्वेंट का भी असिस्टेंट होता सुन ना। है? हमारे यहाँ होता है। गई, बॉयफ्रेंड के मतलब कथी भेल? बॉयफ्रेंड के मतलब बॉयफ्रेंड, फ्रेंड। आ सर्वेंट के मतलब? सर्वेंट के मतलब भेलै निमन घर वाला, निमन एकदम सुंदर घर वाला। सर्वेंट के मतलब you R my servant. हाँ, servant, servant. This is my servant. हम सर्वेंट, ई हमर घर वाली। सर्वेंट, बहुते बढ़िया घर वाली? सर्वेंट। हाँ। अरे क्या बोल रहा है ये, घर वाली? अरे नहीं, इसको आता नहीं है ना। He is a very big dog, you know. A, you are a अच्छा, डॉग। अच्छा। डॉग मींस सुंदर। हम डॉग, हम dog. You are a dog. हाँ। यस। ई छोटका डॉग, हम बड़का डॉग। अब ई नहीं कहब कि ई मोटका डॉग। डॉग के मतलब कथी भेलै? रे डॉग मतलब सुंदर, सुंदर आदमी। हमहूँ डॉग, हमहूँ और डॉग। सब बताओ, और सब क्या हाल चाल है? और सब बहुत ठीक है, आपका बताइए कैसा है? अरे तुम्हें खोजते खोजते कहाँ कहाँ का तुमका तो पता ही नहीं चल रहा था। तुम्हारा मोबाइल नंबर भी चेंज हो गया। हाँ, वो क्या है ना, वो थोड़ा बिजी हो गई। ये मरौना, ये मरौना है। कते काले बतिये भी गए। चलो ना जल्दी। चल ना, लेट होइ अहाँ छौ। जाउ ना, हम अबै छी। केना जेबो छोड़ि के? नहि जेबो ना, हमर बाप मारबे अरे। करत। अरे सुनो, इतने दिनों के बाद मिली है, थोड़ा बातचीत तो कर लेने दो। इतने दिनों के नौकर बाद होके। मिले हो। दो हम लोग। कते काले बतिया छी गए? मराउ ना, हमरा ई स्कूल के कैंपस के बात कनी पर्सनल बात करे के है की। पर्सनल? हाँ, पर्सनल मतलब अहाँ के बारे में नीक बात की कनी। हमरा बारे में कथी बतियेबी गए? अरे उससे क्या बात कर रहे हो? कनी दूर सर्वेंट से रहो ना। क्या बात करना है? हाँ। तुम्हें क्या हाल चाल है? सब कैसी मेरा हो? बहुत ठीक है, आपका हाँ? बताइए। सब बढ़िया है ना? कितने अच्छे दिन थे ना वो कैंपस के, कितना अच्छा लगता था। अब तो वैसे ही है, क्या बताए। हमरा तुम्हें बारे खोजने में खोजते खोजते बहुत बढ़िया परेशान बात हो। तुम्हारा बतिया नंबर भी छथी। चेंज हो गया। हाँ, नंबर पढ़ल चेंज हो लिखल गया, घर नंबर वाली ले लीजिए छथिन। मेरा। हाँ। एगो बात, कते काले बतिया छी? हाँ, नहीं, कनी फोटो देखबी चली की। ये बड़को डॉग के मोबाइल छै। ना बड़का डॉग नहीं, मोटका डॉग है। मोट ये लोग you know सुंदर आदमी। They are kidding, they are kidding. मरबे ते ई सब खस। सुन, कनिका के बाद में जाब ना, भूख लागल। हाँ। और क्या है? और सब घर में अच्छा सब चल ठीक रहा है? है? सब बढ़िया। अच्छा। सुन, कहै छियौ, हाँ। आब जे बेसी काले बतियते कि ना हाँ। तऽ मारबे कर। मारबे। हैं, कखन कहाँ एलियै, एक घंटा से बतियाई। आइ घर जो ता देखौ त। हाँ, कथी देखतै? कथी त कान कथी में लगल है? ऊ कहाँ दन कहबै रास्ता में जे बॉय फ्रेंड भेट गेलै तऽ बतिया। फ्रेंड? बॉय फ्रेंड तऽ बॉय। बाय फ्रेंड? हाँ। बाय बाय करे वाला? के जान गेलियै। त बाय फ्रेंड के मतलब नहीं बुझे त कने। और सब बढ़िया चल रहा है? और रीता, रीता नहीं मिलती है आपको जो नहीं। क्लास में थी, क्लास फ्रेंड हमारी? कभी कभार मिलती है। अब तो मिलते ही नहीं, आपको कितना मिस अरे करती हूँ तुमको मैं। खोजते खोजते हम परेशान अरे हो बाबू, गए यार। कथी सब बतियाइ छी ओते काल सँ? पर्सनल बात के कनी दूरे रहो ना, don't touch us. Don't touch मतलब? जल्दी चलो ना। ये लोग बोल रहे हैं कि मम्मी पापा वेट कर रहे होंगे, तो हम लोगों को जल्दी जाना पड़ेगा। जाओ ना तो, तू लोग जाओ, हम लोग हाँ, आ तुम रहे हैं। जाओ और ना। क्या? तो जाओ ना तो। हाँ, हमरा छोड़ के चले ना। कतऽ अरे, तुम चल ज्यादा जेबै? घुसता है, तुम ज्यादा घुसता है, मारेंगे एक ईयर ना तो लटकाइए देंगे। एकरा मारबी ही गए? नहीं, हम कल पूजा करबे इंग्लिश में ईयर। इंग्लिश में एड़? हमरा पूजा करते ना। पूजा कर। ए एड़ देतो एड़। कैसे कैसे गवार इंसान को हाँ। सर्वेंट रख लिया मैंने, क्या बताऊं, बहुत लड्डू भैया। परेशान हूँ। ओ लड्डू भैया। हाँ। कतऽ भौजी के सज धज के लऽ जाइ छह? लऽ जाइ छियै नैहरा, हम अपन ससुरारि जाइ छियै। ससुरारि जाइ छह? हाँ। आ ई के भौजी के भाई छथिन? नहि। तऽ? बाय फ्रेंड। बाय फ्रेंड? हाँ। ई बाय फ्रेंड छियै? हाँ, ई कहलकै बाय फ्रेंड, पढ़ल लिखल छै ना। हाँ। तऽ कहलकै जे अरे पढ़ल आप लिखल कौन हो? इंग्लिश आप पढ़े। कौन हो? मैं इनके गांव का हूँ। हाँ, ये मेरे गांव गाँव का के हैं। ये हाँ। न्यू सर्वेंट। ई हमर सर्वेंट का भाई। दोस्त। ऐ। सर्वेंट। भौजी, मुँह सम्हारि के बाजू, हम इंग्लिश बुझै छियै। की कहै छै बुझल छ? कथी? You servant मतलब मेरा नौकर है ई। भौजी के कहते मुँह सम्हारि के बात करै ले। सर्वेंट मतलब नौकर होइ छै? और कथी होइ छै? ठोकर होइ छै, ठोकर। है अरे भौजी। तो हमरा नौकर बनेला? अच्छा, ये बताइए, ये है कौन? ये इसका पति है। पति? ये उसका दियर है। नहीं। हाँ। अरे आप तो कौन हमसे है? झूठ बोली है। नहीं, मैं झूठ नहीं बोलती, आपकी कसम। तो आप हमरा मर जाए, मैं कैसे झूठ नहीं बताइए? धर ये तो बड़ा भाई, ये सर्वेंट धर के तो। छोटा सर्वेंट। बस तऽ चप्पल हम एकरा हम देखबै छियै। आ गए, तू हमरा जे छै जे नौकर बनेला गए? नहीं, मैं ए भाई साहब, सुनो सुनो सुनो। सर्वेंट मतलब नौकर। घर वाला। अहूँ तऽ तेहने छियै, अहूँ तऽ शुरू में कहते ने सर्वेंट मतलब नौकर होइ छै। हमको क्या पता, हमको कहा गया कि भाई नौकर है तो हम नौकर ही न समझेंगे। कौन बोला नौकर भौजी? हाँ। ओ भैया, तोहर के एकरा जे है जे ओ तक हाँ। नीक नीक टिकटॉक में रखने रहै छियौ, एते सुंदर 4000 के कीन देलियौ, हमर बाप बेवकूफ छै गै। ए, तोरा हम अखने हम डेंगावा लगबौ। झूठ बोलने की क्या जरूरत है? वो जब क्या है तुम्हारा ना? शादी हो गया तो बोल देना चाहिए। हाँ। ये गवार है ना, मेरे को पसंद नहीं है। कथी शर्म गवार के आती है। मतलब? ये कथी भौजी, सत सत बात अहाँके माय कहू। बाबू तऽ इएह देख के केलकै ने, गवार छै किछो छै, तऽ यहाँ माय बाबू के गलती छै ने। अपने आप के शो करे ले अपना साथी वाला हुनका नौकर बना दे। पति एक दुनिया में पति से बढ़ के कोनो चीज नहि छै, पति भगवान छै तऽ कम भौजी। से कम हम एहन छी तऽ एकरो कनी नीक बनबाक चाही ना। तऽ अहाँ मे ई आदमी सबके गड़बड़ अछि ना? हमरा मे गड़बड़ लाज ना। नहि हेतै। गवार के मतलब कथी भेलै मूर्ख? साहब, ए भाई साहब। गवार के मतलब? हाँ। तू कहियो पढ़ल लिखल नहि छ, सबसे गवार आदमी के। आ गए, बिना पढ़ले है तोरा, तोरा जे होइ छै, तोरा कपार हम फोड़ि देबो। आ तो के छै हैं? सुनो, ब्लडी मेरे सास डॉग। के साथी है, हमको जो बताया गया वो हम समझे। भाई हमको कहा गया कि सर्वेंट हो तू। अब हम तोहर काज अब भऽ गेलै, तू जा बुझ- दक भैया, तू जा अपन काज करो, जा भैया भौजी पर फरियते, जा जा जा, अब जा तू बुझ गेलही ना? ऐसे कैसे बोलता है? अब तू बुझ गेल हमर घर भैया बारी के, छियै। भौजी सुनो ना, कहाँ आएगा, चला। सुनिए ना। ये भी गया हाथ से। हाँ, भैया के बुर्बक बनबे, हमरा और के नहीं बनाओ बुर्बक, बुझलियै? हमसब बुझै छियै इंग्लिश। बुर्बक के कथी बुर्बक बनेतै? बुर्बक के कथी बुर्बक गवार है, बनेतै? एक नंबर के गवार है। अगे इम्हर सुन पहिले, गवार के बो मारबौ एक डंडा कपार। भैया तू ओकरा माथा पर चढ़ा लेने छौ, मार ओकरा चारि सौ नहीं, टका। नहीं, भैया ककरो बॉय पर केना आदमी चलू, चले सब बता देलकै। पता नहीं देखो। हाँ भैया, डॉग के मतलब कथी भेलै? डॉग मतलब तू कुत्ता छ। ए भोसड़ी के, दिमाग छौ कि कथी छौ गे? तोरा की कहलकै कुत्ता? हमरा कहलकै या बड़का डॉग हाँ। आ एकरा कहलकै छोटका डॉग। वाह रे वाह, यहाँ के जे दू अक्षर के ज्ञान रहितऽ तऽ नहि ने ठेकतऽ, यानी कि तू बड़का कुत्ता, ई छोटका कुत्ता। देखी तऽ, अगे तो कुतिया छै। हम तू जाइ छियै तऽ भैया, बिया छै। तू अपना कनिया से फरियाबो, हम जाइ छियै, हम एक मुंह में लाठी ठूस देबौ हम मौगी। हाँ, ठूस मार, ठूस मार तऽ। केना मदर कचुआ छलै, केना मोरकी वाला मोसरुआ कुत्ता नहीं तर, you R a dog, मोटका डॉग, छोटका डॉग। गए भैंसी गए, you R dog. तोर तू बाप डॉग, तू तोर कुत्ता बाप छै। डॉग, बफेल लोग कहीं का। वो फैलो मतलब कथी भेलै? जो तऽ पूछने आता तो जो नहीं तऽ किया। जो पूछने के भैया जा। बफेलो मतलब है- तोरा तो तोरा दिमाग छौ कि कथी छौ गे? दिमाग अखन है। घर वाला जीबै छौ। भैया, गुफाइलो का मतलब भैंसी। के माय गे, वो पूछ के आए चल एली। दादा रे दादा, हम भैंसी बुझाइ छियौ? के हाँ नहीं हो। तोरा जे छै, पकड़ के हम क्रेम पेट में नहीं हम देलियो पूरा डंटा घुसिया के, तऽ फेर हमर नाम ने अगे लडुआ के चकमा दै छी गे। दोसर मर्दवा संगे भागल जे मन होइ छौ। हाँ, ये ए? करे आ ताहि दुआरे बोर्डिंग में पढ़ै चले। बोर्डिंग में पढ़ेलियै, दमकल में पढ़ेलियै, आ तैयो ई जे छै जे अब दोसर मर्दवा संगे भगैया। मार कमाई जाए मारते मारते चुतरा हम फोड़ि देबा हम। आई में मारू नहीं तो तू का है, आई में मारू। तऽ तोरा हम कथी मजा लेबऽ लेल मारै छियौ कि दुखाए लेल मारै छियौ? हमरा पीट लागे कि एक केर मारबो, हम कह देली, हम कोनो छोट मोट आदमी नहीं छियै। हमर भैया के एक मार, एक मार हमरा हमरा ओ तो भैया हमरा मार। तोरा जमाई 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 गे। देखबे देखबे देखबे। नहीं देखबे तोरा, तुम घर देखो बदर कछुआ पंठा कहि का तोरा। अरे गोरे देखियो फिल्म देखबे घर में, फिल्म देख, एक केर मारबो ना घर में। चल फिल्म चल, फेर घुरि के चल नैहरा, हमरा घर चल, तोरा नैहरा नहीं जाय देबो। जेबै। चल चल, निकल। जेबे कि नहीं जेबे तू? सुन, चल। जाइ छी, जाइ छी। टाइम ला। ला, एकरा हैकते आ माल जा जका लऽ जाइ छियै, गाय चरबऽ जका। चल। सुन ना। ले ले ले। कहली कथी, एक के राती ला नहीं रह जाय दे ना। एके रति ला? हाँ। हैं? हाँ। नहीं, तू हमरा फेर बड़का कुत्ता बनेबे। चल निकल, चल निकल। देखबे तो देखबे। चल चल चल, घूर घूर। कनी दू अक्षर के ज्ञान नहीं भऽ गेल, ई घर वाला के कुत्ता बनैया। सचारी में नहीं मारब, दुखाई। चल ना, गाड़ी थुथना पर मारै छियौ।